स्थिर से रहना। राम जी आ जल्दी जल्दी विदा करियो, बड़ी दूर जाए के है। और हवलदार छे, जंग में जाए छे, लड़की विदा होय छे त के माय गे। रे तू कैला करे छे, तोरा कथी भेलौ? ए उ कनिया है त नहीं करते, तोरा कथी भेलौ? हे भगवान, तू चुप ना। मारू अपना बर के। रे रे उ कनिया है त उ जाय है अपना भैया, तू केकरा भैया जाय छे से करै छी? हमहूँ जाइ छियै लगे। चुप ना रे। आ चल कनिया है माय, बड़ी दूर जाय के है, सिर से रहना, सिर से कनिया जो रे साइड के रहना सर। चल चल यो धीरे धीरे चलू ना त टेर भऽ के चलू। सर जंग में जाय छे, लड़ाई करे या नया ना चले छे। घिना देलक सर हमरा। एकरा सबके बेटी विदागरी हो जेतै ओहिने। के दाय के दाय। रे तू चुप रे, नहीं काना। हमरो कन्या जाइ छै। दाय गे। रे रे बेवकूफ रे, उ कान देख दे रे, हम देह में केना भिड़ियै सर, हमरो छुआई। अस्थिर से चल, अस्थिर से चल रे भाई, अस्थिर से। अगर ओकर माइयो जेता। माय अरियानते जाइ छै, माय कतऽ जेतै? ओकर माय बहिन के घुमा न। अरे तू तऽ दाँत कटेबे, गाड़ी देखले जतै न पुंगाबे, विधि होइ छै विधि। शहर जेता तब। सार बाप जिंदगी में बियाह भेल रहौ, हमरा जिंदगी में बियाह होइ छौ। जीजाजी कहलियै हमहूँ चलती गाँवे पर, दीदी जोरे मन लागि जेतै। हे तू कैला जाबा दूर तू काल्हि किना फेर ला के नहीं जाय के छै। एगो के ई छोरा सम्हार ही न सकतो, तू जाइ छा ओहि बीच में नटंकी करेला। के माय के माय। माय भेल रे, हम केना भिड़े दे में। छोरा भी ना, छोरा भी ना, ए छोरा ये ना कनका। के माय के माय। छोड़ दो ने कनिया, चला ना वही जेते मन होते तेते कनिया। धीरे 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 कनी ला चलियो ना जीजा, खींच। अरे तू जाइ छे पाकिस्तान के बॉर्डर पर आय। रुक ने ना, नीक से नहीं तो चलता। नीक से चल ने कनिया के गोरो चलती ना तो ये ना कथी है, युद्ध में जाइ छे। धीरे धीरे चल ना, छुआती कनिया हमरा देह में केना भिड़तै? चल चल चल, चुप ना, धीरे धीरे। नहीं चुप ना। यार सर हमरा बुझाइया कथी कही। आ चुपाइयो ना, कनिया के गारा लाग जेती फेनु रात में, छोरा कथी बतियातै झूठे फुसे के। चुपा भी ना। ए चुपे जाइ छौ नहीं कानू ना, हमरो कन्या जाइ छै। हाँ हाँ एने नहीं कानू, अहाँ सबर करू। समझा भी ना कनिया के। रे रे माई के गोर लगी ना, सास के सर दे तू कुछो रास्ता पर दे दिए हमरा। छेका हम गोर लागलिए, कुछो नहीं दल करो। देतो देतो ला हम। नहीं। ताले हम पकड़ी छियो जो ना। हमरा से दी तू ये लाल, हम कनिया के लाग जेबे, तू ही गोर लागले हमरा। तो जो आराम है, हे सुनो ना, गाड़ी खोल के आराम। अब मैं चलियो ना वही देख ला रही है रे सारे। अस्थिर से चल, अस्थिर से। जाइ छी स्थिर से। नहीं कर। माय के माय। विदाई कए देबै जरे। हे अमाय हमरा नहीं कहू, हम थोड़बे थोड़ छियै। ए, मतलब जमाई देवा उ है त जमाई से से कनिका समझा न दियौ देव जमाई के, सार ऊँच सुनैया। हमरो बेटी नीचे सुनै छै। हाँ हम वो भऽ जेतै ना, चलू ना, जाय न दियौ पहिने। टेंशन नहीं लिया मम्मिया, 10 दिन ससुरा 20 दिन लैरे रहते। अपन माई के माँ या दोसर के माई के माँ मोम कही ना। सार चल ना घरे, तोरा हम बुझबौ नहीं। फिर कह देलु सार एक के हफ्ता में त फेन कथिला चल। ट्रैक्टर लगल छै यार चा। ते चाहे ट्रैक्टर पर पिछाड़ी में बैठ, पिछाड़ी में ओना हम छुआ जब। ए रे। कानी ना। रे छोरा रे, मुंह कहीं ना झापे के हमर देखाई जाओ। अब हम के ना मुंह देखियो, चहारी ले। दीदी आइयो, ट्रैक्टर लायल छियै। अही रे बात, त फ्री के बियाह है त ट्रैक्टर न लाउ त कथी? एक बात कहू, अहाँ कैला ओना करै छी? है ट्रैक्टर पर केना जेतै हमर दीदी? आ ओना देखियो, हम सुनू ना, हम ओना लड़का के भैये छियै आ मुदा हठे कट्ठा छियै। हट्टा खट्टा छी तऽ हम कथी करू? के ट्रैक्टर पर जेबी? ए तऽ प्लेन लाबै छियै, ओहि है प्लेन है, नहि आयत प्लेन। है फोकटे में हमरा दीदी के लगा के तऽ दीदी। बियाह कऽ लिअ आ एना चलि आउ। आ भऽ गेलै, विदा भऽ गेलै। आब जे कानै के गोसाइ लए कानब। चलो यार, ट्रैक्टर वाला भैया, साइकिल से आबिया गो, साइकिल दे दो, साइकिल से आबिया। ए अरे साइकिल के नहीं जो साइकिल से आबिया गो। अमाय। ए, ए, ए रुका हो हो, रुका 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 न हो। ई बुढ़ियो जेतो गा, एकरा घुमा ने गो। रे भाई रे, ओकरा लाबा दुआ में कत्ता ला जाबी बुढ़िया के। ए चलो ने, ट्रैक्टर वाला भाड़ो नहीं देबो। ए पिता जाय, पिता जाय। ए दादा, अरे मार ना, मार ना। ये केन्या भिड़िया या देह में छुआ जति ओकरा का। ए आराम से जाइए आ सुन ना, चौक पर रुकी है। अरे बाय बाय, कन्या के ठीक से रखना। अरे रे सारे ट्रेन के झंडी देखाबै छै, जो ना।